आइ हम दालि आलूके सब्जी बनबै छी। तऽ की केलियै, चना दालिके फुला देलियै, ओकरा 2-3 घंटा फुला देबै, तखन आलू दऽ कऽ ओहिके बनेबै, बहुत नीक सब्जी लागत। तऽ हम लोहिया चढ़ा देलियै, तेल गरम कऽ देलियै। आब एहिमे हम पचफोरन दै छियै, हींग, तेजपात आ सभटाके जरऽ दै छियै। आब प्याज धऽ दै छियै। आब सभटा प्याज धऽ देलियै, आब एकरा भुजबै थोड़े देर तक। आब एहिमे हम लहसुन कुटने छलियै खलखन्तीमे, तऽ आब ई लहसुन एहिमे पीसल छै अहाँके, तऽ आब लहसुनोके एहिमे धऽ दै छियै। प्याज आ लहसुन दुनू सङ्गे भुजा जेतै। ई छै जेना दालि अहाँके घरमे नहि कोनो एहन सब्जी रहल तऽ ई दालि आलूके सब्जी बना सकै छी। फेर एकरा देखै छियै, आब प्याज भुजा गेलै। आब एहिमे दालिके धऽ दै छियै। ई फूलल दालि छै। आब एकरा मिला दै छियै, तऽ बढ़िआँसँ मिला देलियै, कनी काल भूजि देलियै दालिओके, 2-4 बेर लारि देलियै तऽ ओहो कनि हल्का भुजा जेतै दालि। आब एहिमे आलू धऽ दै छियै। आलूके पूरा छील कऽ हम कटने छलियै, काटि कऽ धो लेने छलियै, तहन बनबै छियै। आब सभटा आलूके धऽ देलियै, आब एकरा मिला दै छियै बढ़िआँसँ। आब एहिमे काटल टमाटर धऽ दै छियै, फेर मिला दै छियै। आब हरैद दै छियै। हरैद धऽ देलियै। आब नून नून दऽ देबै। आब एकरा मिला कऽ एहिमे कनि पानि धऽ दै छियै सिद्ध होबऽ लए। एहिमे धऽ दै छियै आधा एक गिलास पानि धऽ देबै, किया चना दालि अहाँके सिद्ध भऽ जेतै, आलुओ सिद्ध भऽ जेतै। एकरा मिला दै छियै। आब एकरा झाँपि दै छियै। आब एहिमे सिद्ध होइत रहतै अपन सब्जी। आब एकरा फेर देखै छियै, एहिमे पानि जरि गेलै। आब ई अहाँके सिद्धो भऽ गेलै। आब एहिमे दै छियै हम धनी, आब मिरचाइ। आब एकरा बढ़िआँसँ लारि दै छियै। आब एकरा कनि काल तक एकरा मसालाके भुजा दै छियै। आब ओहिमे धनी पात सेहो एखने दऽ दै छियै भुजहे कालमे, तऽ की हेतै, धनी पात अहाँके कतेक छै हरियन हरियन स्वाद मने आबऽ लगै छै, तऽ कतेकके नहि पसन्द छनि, तऽ हम भुजहेमे दऽ दै छियै, तऽ ओ अहाँके आओर स्वाद नीक भऽ जाइ छै, पूरा मसालामे मिल जाइ छै। एहिमे की हैत, ऊपरसँ हरियर हरियर धनी पात बुझेबो नहि करत। आब झाँपि दै छियै आ फेर देखै छियै। आब एहिमे मसाला भुजा गेलै, मसालो भुजा गेलै, एहिमे धनी पात सेहो भुजा गेलै। आब एहिमे हम दऽ दै छियै गरम मसाला, 1 चम्मच धऽ देलियै गरम मसाला। आब एकरा बढ़िआँसँ मिला देबै। आब एहिमे पानि धऽ दै छियै। सब्जी तऽ हमर भुजहेमे सिद्ध भऽ जाइ छै। आब पानि धऽ दै छियै, जेना जतेक रस राखऽके हैत। तऽ आब पानि सब धऽ कऽ झाँपि देबै, तऽ पूरा मसाला खौल जेतै, पूरा मिल जेतै बढ़िआँसँ। आब एकरा झाँपि दै छियै। आब देखियौ, सब्जी बनि गेलै। आब सब्जी बनि कऽ तैयार भऽ गेलै। कते नीक लगै छै एकर रंग रूप देखऽमे। अहूँ सब बनायब। बना कऽ यदि बनेने हैब तऽ कोनो बाते नहि, आ जे नहि बनेने हैब तऽ जरूर बनायब आ बना कऽ खेबै, एते नीक लागत सब्जी खायमे, बहुत नीक लागत। आब वीडियो केहन लागल, कमेंट कऽ कऽ बताउ। चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।